दाय गे दाय, देखक तऽ ई मछली तऽ हमरा बड़ पसन्दो छलै, लेकिन हमरा तरैमे जे एते दिक्कत होइए, एते उड़ै छै। लोक कहै छै बचबा मछली नहि, पूरा देखियौ घर दुआर सौँसे उड़िके पड़ि गेल छै। आ हमर ससुरो जे छै से इएह मछली अनलकै, हुनको बुझाइ इएह पसन्द पड़ै छै। जेना हम कहलियै बाबूजी ई मछली लऽ लेथिन, तऽ हमर ससुर कहथिन रहए नहि कनिआ उड़ै छै एते, ई मछली नहि खायब। आ से हमर ससुरोके बुझाइ इएह मछली पसन्द पड़लै। आ देखियौ एते मछली हम कहियो नहि जिन्दगीमे खेने रहियै, तते मछली हमर ससुर आनि देलकै। हम कहलियै आधे किलो लाबै लए, आ हमर ससुर एते ने लऽ एलै 1 किलो। पुतहु सुनरी, ये पुतहु सुनरी। हाँ बाबूजी। कहली बन गेल माछ? तऽ आरो रहरे करै छथिन, देखै छथिन अभी कहाँ बनलै। हँ अखन फ्राइ करिते छियै आ देखथिन कते उड़ै छै, तऽ दुनिया जहानके उड़ै छै। कहलियनि रहए आधे किलो मछली लै लए, तऽ 1 किलो कैला लऽ लेलखिन एते? देखथुन कनिया, हिनका साथ बुझैमे नहि अबै है। एक तऽ 2 महीना के बाद अपना यहाँ माछ अयलै है, अयलै है कि नहि अयलै? हाँ से तऽ अयलै है। आ ओहोमे 1 पौआ आधा किलो रहतियै रहए तऽ ईरा के मुँहमे जीरा के फोड़ हमरा अंदर से देह फक फक कर रहल है। एते माछ जे छै आधा अखन हम खा लेबै, आधा भोरे खा लेबै, आ लोहिया वाला कनिया अहाँ खा लेबै। हम खा लेबै लोहिया वाला? देखियौ आ एते मछली खा लेथिन? अरे दुनू ससुरा पुतोह ने मिल कऽ खेबै। कनिया ई कथी रखले छियै, अंडा? हाँ अंडा छै। ओहो, एहिमे से 2 गो पीस हमरा दऽ देब तरफ तऽ, बुझलियै? ओहिमे से? हाँ। बाबूजी बूढ़ छथिन नहि खाथिन, आंतरी कमजोर छै, ओ वाला खाइ छै ने तऽ छेड़ा फोका लागि जाइ छै। कनिया। हाँ। कहली कि हम जाइ छी बथानी पर, बुझली? हाँ। ओतहि पर हम रहब, कियाकि हमरा हुआँ पर रहब, माल जाल छै, बथानी सुन थोड़ी रहतै। नहि ठीके कहलखिन बाबूजी, जाथिन ओतहि रहथिन। माछ जे यदि बन जाय तऽ ई हमरा एक बेर हल्ला कऽ दियथिन, दे बोहा के पोता ससुर जाय। बाबूजी सुनै छथिन, हल्ला कऽ दियथिन, हम फटाक से चलब। बाबूजी गाड़ी किया हमरा सिखबै छथिन? तऽ हमरा एक दिन सिखेथिन तऽ हम सब दिन गाड़ि पढ़ब। अहाँ कनिया कनिया। हाँ। अहाँ ई लग्गी से एक लग्गी चूल्हा लग से हट करब। बाबू बाबू बाबू। देखथिन देखथिन पूरा कहलहुँ पाकि गेलै। अहाँके हट करब। मछली तऽ हिनका लै नहि एलखिन। हम जेना कहलियनि बाबूजी जब बचवा मछली लाबे तऽ कहथिन रहए पूरा उड़ै छै रे हम मछली की तऽ। जाने गेलियै? हाँ। तैं देलियै, जे देलकै से लेके चल। ठीक छै कनिया, चलै छी। ठीक छै, जाथिन अहाँ, खाना बनि जेतै ने? बना दियनि हम, हिनका दिक्कत होइ छनि। नहि बाबूजी बूढ़ भऽ गेलखिन ने, केना चूल्हा लगन करथिन खाना पीना? हिनका देख कऽ हमरा माया लगै है कि हम बना लेबै बाबूजी, हम बना नहि कानथिन बाबूजी, नहि तऽ हम काने लगब हिनका लागल लागल। आइ जे हमर बुढ़िया रहत रह चूल्हा के पिछोड़ा में हमरा बैठाइत रह, आगे से तरत रह, पीछे से हम गप गप खैती रह, लेकिन पुतोह के आगू में हम की खाब? जाइ छी कनिया, हल्ला कऽ देब हमरा। तऽ खायके मन हन मछली? कथी खाउ कनिया? आँय खेथिन? नहि नहि खेबै, जाइ छी। ठीक छै तऽ जाथिन आ दूरा पर रहथिन, आ हम हल्ला करबै। मिरचाइ कमे दियथिन कनिया। अच्छा ठीक पेट छै। जरे लगै है बुढ़ारी के शरीर। हाँ तऽ खाके एक कर खेथिन 2 कर तऽ की हेतन, वएह ने हेतन। जा कनिया। हाँ बाबूजी। कहली कि एगो बात तऽ हम बिसरिए गेलियै। की? कहली कि जे एगो पीस हमरा दऽ ने दी, आ 2 गो रोटी है तऽ दऽ दियौ हम खाइ। देखथुन इएह लए हम फेर कुछ कहि देबनि। हम तखनी से तऽ कहै छियनि बाबूजी एगो लऽ लेथिन खायके मन तऽ लऽ लेथिन, तऽ अपने कहै छथिन नहि रहऽ दिअ रहऽ दिअ, लऽ लेथिन ने, जे खायके मन से पीस लऽ लेथिन। हम केना लियै कनिया? एहे उठा कऽ दऽ। कोन वाला छोटे वाला लेथिन? दऽ ने देथिन, कोनो देथिन। रोटी नहि है? रोटी नहि छै बाबूजी, रोटी कहाँ छै? नीक से बनाबथुन झुर कऽ लेथिन कनिया। हाँ। हिनको मोन होतनि तरल वाला तऽ खाथुन। नहि हम नहि खेबनि, जाथिन हम बनेबै तऽ खा लेबै। देखथुन लगै छै जेना हमरा बौआ वीडियो कॉल फोन कर रहलै है, उठा लेथुन उठा लेथुन। जा वीडियो कॉल। हाँ तऽ बतियेथिन से? उठा उठाबत ने। अच्छा ठीक छै। बौआ रे बेटा नीक छ? खुश रह खुश रह, आवाज रह। देखै छौ कनिया माछ बनाबै छै, है देखो माछ बनाबै छै। हाँ ठीक छै, जाथिन दूरा पर खेथिन अपन। ला कनिया सब कनिया। हाँ। जाइ छियनि, बन जेतै हल्ला कर। ठीक छथिन जाथिन। ठीक छै बतिया ले। ठीक छै, हम बादमे फोन करै छी। देखियौ खाना पीना बनबै छियै, देखियौ। एहि मनसा पर जे रहितहुँ तऽ गलि के मार भऽ जैतहुँ। ताहि दुआरे सोचलहुँ कि जाइ छी नहिरा, कर फुट्टा के छोड़ि देलियै अकेले। कहब जे मरकी वाला के टुनकी वाला के जे यौ किछु माछ मछली सब हमरा नीक नीक आनि दिअ, तऽ टुनकी वाला नहि आनि के देत, कहत जे हम खाइ छियौ से तू हो खो। कहू तऽ नैहरके खायल पियल शरीर यऽ। आँय हमर भौजा रंग बिरंग के चीज सब खाइत रहै छै, हमहूँ रहै छलियै तऽ रंग बिरंग के चीज हमर भौजाइ दै छल। राइते भऽ गेलै तऽ की भऽ गेलै, कहबै भौजाइके जे कहलियै हुनका तऽ हमरा कहलखिन अहाँके जाइके यऽ तऽ जाउ, हम नहि जायब। ताहि दुआरे हम अकेले चलि एलहुँ भौजी। आँय हम बात करैमे लागि गेलियै आ देखक मसालो नहि भुजेल एखन तक। आ हमर ससुर एतै तऽ कहतै कि एखन तक बनाबिते छी, कखनी से बनबै छै मछली? भात बनल छलै, मछली बनबैमे एते टाइम, आ हम तऽ हियाँ बतियाइमे लागि गेल छलियै हँ। ठीके कहै छै, हम बतिया लै छी तऽ बतियाइते रहि जाइ छियै आ खाना पीना पर ओते ध्यान नहि दैत रहै छियै। दादा बना लै छियै। गे दाय, गे दाय। गोर लागै छी भौजी। हाँ खुशी रहू, नीके रहू। आइए दाय, दिन देखार लोक अबै छै, एते राति के जे एलियै हँ, आ हमरा घरे से अहाँके देखै छियै दिन सबमे केहन खराब छै। आँय तऽ पाहुन के किया नहि लऽ के एलियै साथे? ये भौजी पाहुन के कहलियै यौ चलू हमरा संगे, हमरा छोड़ि दिअ नहिरा, तऽ कहलखिन कि नहि हम ड्यूटी से एलहुँ, हम थाकल छी, हम नहि जायब। बुझियौ आ पाहुन के एको रत्ती ने ज्ञान खुललक हेन अपना, जाते रात के हमर कनिया अकेले केना जेतै? ओएह ने हम कहलियै यौ हमरा छोड़ि दिअ, तऽ कहलखिन कि जे अहाँके जायके यऽ तऽ जाउ, नहि तऽ नहि जायके यऽ तऽ छोड़ि दियौ। बुझियौ आँय ई तऽ जे कहले वाला बात बोललखिन ना। तऽ हमरा आबैके मोन छल भौजी तऽ हम चलि एलियै। आबैके मोन छल तऽ दिने देखार चलि अयतू, साँझ पड़ल चलि अयती। ये भौजी हम अहाँके आबिते आबिते भारी लगऽ लगलहुँ। देखियौ भारी किया लगबैया, केहन सन के बात बोलै छियै भौजी? कहलहुँ की एलहुँ तऽ रहू 10 दिन, खाओ पीबू आराम से रहू। ठीक छै भौजी। भौजी कहलहुँ की हाँ एगो माछ लऽ एहिमे से। गे दाय, गे दाय, आबिते आबिते प्यार देलकै आ कहै छै कि भौजी एगो मछली के पीस दिअ खाइ छी। जेना लगै छै कि जेना लाज शरम नहि छै। हम अपने 2 घंटा से चूल्ही लगन जे रहै घामे पसने छी डूबल, से हम खेबे नहि केलियै हँ। आबिते आबिते जेना कहै छै हम खायब, जेना सएह घरमे कहियो आँखि गोर नहि देखने छियै। ये भौजी एना कोनो किया बोलै? गोतरमे नहि, अहाँ सब कोनो गोतरमे लाज शरम नहि भेल आ जे एना बोलै छियै? आ एगो खाइयो नहि सकै छियै की? से किया खेबै अहाँ? आ एते अहाँके काया अथी जरल आयल हन। अच्छा छोड़ू हम नहि खायब। कहलहुँ बाबू कतऽ गेलै? बाबू दूरा पर छै। दूरा पर छै? हाँ देख तऽ हम अखन से जरै छी चूल्हा लगन। कहने छै आबि तऽ एल हन महारानी, जे तऽ कहै छै कि भौजी खायब, करे धरे मे नहि होतन आ खाना मे होतन भरि अथी के थरिया के। देख तऽ अहाँ कहाँ एको बेर भेलै जे हाँ हाटू भौजी हम बना लै छी कनि। ये भौजी एना किया भनभनाइ छै? भनभनी धऽ लेलक हन की? किया नहि भनभनायब, किया नहि भनभनायब? कथी लए भनभनेबै? कथी लए भनभनायब? जेहने बाप तेहने बेटी। बापो 10 बेर एलहन, कनिया बनल खाना, कनिया बनल खाना, कनिया हाथ पर झरका लेतै, कनिया हाथ पर झरका लेतै। कहै नहि छै तखन से हम खुशी मे छी। हाँ बाबू गोर लागै खुश छी। रह, खुश रह। हम अखने एलियै हन। बनल माछ। हाँ बनल माछ खा लेथिन, धिपले धिपले सटले रहतन। जा एना किया खा बजै लेथिन। छियै? एना हाँ किया बजै कते खुश छलियै तखने से, एक साल से 2 घंटा से जे हम चूल्हा लग जरलियै कते खुशी से। अखनी एलै आबिते आबिते महारानी बेटी छथिन तऽ भौजी मछली एगो पीस दऽ दिअ ने खाइ छी। दाय खाइ छी। पाहुन कतऽ छथिन? पाहुन हाँ नहि एलखिन, हम परचटिया अकेले छै। एलियै। परचटिया से करैया ने देखो बाबू बाबू केना बजै है। एना किया हम बजै छी बेटी के? या किया ने कहबै? हमर किया बेटी ने कहबै? बेटिया तऽ नहि, बेटी के नहि रहे अइतै नहि तऽ। हाँ मछली देखने इएह तऽ नहि ससुराल मे जखनी तऽ से एलियै आँखि बाबू होतै। तखने से भौजी चनचनाइ छै। हाँ हाँ भौजी बड़ नाटिन, बड़ खराब। नहि कहै ने छै ने अपना बारे में नहि कहै छै। हाँ हाँ बाबू जे हम बड़ खराब, हम बड़ हरजा, हम बड़ मिरचाइ, हम अपने नटिन जे हम घर में सबके देखै ने चाहै छियै, सबके मारै छियै। आँ अब एते राति के जाइले तऽ केना एलियै? बेगर भाषा के एलियै ना। अहाँ लड़ाई झगड़ा कऽ के पाहुन के छोड़ने होबै, अहाँ भागल होबै। बाबू देखो कते बजै, अगर जानी के नानी है। हाँ तऽ की की शरम विचार नहि करको गतर में कोनो गतर में। पागल भऽ गेलियै कनिया। बाबू हम नहि रहब, हम जाइ छियै बाबू। जा दाय तोरा की भऽ गेलौ? हाँ देखै छै बाबू जखने चलू तखने से केना करे। किया ने पति जेतै बाबू के? बाबू जाइ छियै, तू किया जेबे? बाप बेटी रह आ खो मन से हाले, हमही चला लियो। ये भौजी तू हमरा मन से घर खो। एना किया करै छी? हम जाइ छियै तोरा अपने। मन से एक बार तू बोल नहि सकै छै। रात दुनू बाप बेटी आ मन से खाइया कैल ढाल पर दाहोरानी बनल है। कनिया बुझी ई मौगिया के की भऽ गेलै कनिया के? की जाने दाय की करबै, हम नटिन भऽ जाइ तऽ झरा ला। झोरा ला जल्दी से बर कऽ ला, हम जाइ छी कनिया के उठा देब। ओ बाबू, हम नहि झोरेब, हम जाइ छी। देखा लग अखने केना केलक हन, हम रहब तऽ आओर हमरा बेइज्जत कऽ देत। गे, 11 बज गेलै रात के, अखन कहाँ जेबै गे? हम नहि रहब बाबू, हम जाइ छियै। रह तू अपन खा, अपन माछ तोरा अपने भोग। लटकी।